जब हम नेपाल में रही ना तो प्यार और पैसा की चीज़ है हमरा एहि के बारे में कुछ भी पता नहीं चले। लेकिन जब हम रोमानिया अयली ना तब हमरा पता चलल कि प्यार की है और पैसा की चीज़ है। रोमानिया में अयला के बाद पैसा तो हम कमाई छी लेकिन केकरो प्यार हमरा नहीं मिल रहा बा। लेकिन जब हम घरे रही तो सबके प्यार मिले लेकिन हमरा पास पैसा नहीं रहे। साथ ही सब ई केहन जिंदगी है, केहन दुनिया है ई। और सिर्फ हमरे साथ नहीं, मैक्सिमम आदमी सबके साथ एहने बात चलि रहल छै। नेपाल में है से सब ओकरा सबके सबके प्यार मिलै छै लेकिन ओकरा पास पैसा नहीं रहै छै। तब ओ सब विदेश अबै छै। जब विदेश चलि अबै छै तऽ ओकरा पास पैसा तऽ कमाइ होइ छै लेकिन केकरो प्यार नहीं मिलैत रहै छै। तब पता चलै छै प्यार और पैसा में की डिफरेंस है। इंसान के खुशी कब मिलै छै? जब ओकरा प्यार मिलै छै। लेकिन विदेश में प्यार नहीं मिलै छै, सिर्फ पैसा मिलै छै। और पैसा कमाइ छै तऽ ओ अपना लए नहीं रखै छै, ओ भेज दै छै नेपाल। तऽ ओकरा लए न प्यार मिलै छै न ये पैसे रहै छै, दुनू में से कुछ नहीं मिलै छै। तब केहन महसूस होइ छै कहियौ? जते भी विदेश में आदमी सब छी सबके साथ यहे बात छै, केकरो प्यार है और पैसा है ई दुनू चीज नहीं रह सकैया। विदेश में आदमी सब पैसा भी कमाइ छै लेकिन कोई गर्लफ्रेंड बनाबै छै, कोई लड़की के चक्कर में पड़ि जाइ छै, है ना, ओहो चीज सब होइ छै। तऽ उ कभी भी ई सोचतै कि हमरा पास तऽ पैसो हब और प्यारो हब, नहीं। असली प्यार अहाँके फैमिली से मात्रे मिलै छै। दुनिया के प्यार फेक है, झूठा है, फरेब है, उ कभी भी सच्चा प्यार नहीं रहै छै। तऽ विदेश में जब आदमी रहै छै तऽ अपना परिवार से दूर रहै छै, अपना फैमिली से दूर रहै छै, ओकरा असली प्यार नहीं मिलै छै। रोमानिया में एक से एक लड़की है, एक से एक बहुत चीज है। अगर अहाँके पास पैसा है तो हर चीज़ है ये मिल रहा है, लेकिन असली नहीं, सब नकली। तो नकली में कभी भी मज़े नहीं, नकली से कभी भी आदमी संतुष्ट नहीं हो सकिया। असली प्यार तो अपना फैमिली से है, अपना गांव समाज से है, अपना देश से है, और उ चीज़ नहीं मिल रहा है। लोग कितबो पैसा कमा लेते लेकिन उ चीज़ कहती हम अइये पा लेब, उ असंभव है, उ कभी भी न हो सकिया। आदमी सबके चेहरा पर स्माइल तो रहै छै लेकिन भीतर से पूरा तकलीफ रहै छै, पूरा दुखी में रहै छै। कैला कैला कि अइये जे भी मिलै छै ओकरा झूठा प्यार मिलै छै। असली प्यार तो ओकर नेपाल में है, जे ओकर घर है, जे ओकर फैमिली है, ओतऽ है। तऽ ओही दुआरे साथी सब विदेशी जिंदगी अच्छा नहीं होइ छै। नेपाले में कुछ करू कुछ बनू उहे बेटर है, लेकिन विदेश में जब अबै तऽ पैसा कमाएब लेकिन अहाँके खुशी नहीं मिलत, अंदर से खुशी नहीं होब। अंदर से खुशी तऽ तभे मिलै छै जब अपना के साथ में रहै छै। ओके, तऽ साथी सब जते भी विदेश से, सऊदी, कतार, दुबई, मलेशिया, जतऽ जाहि कंट्री से हमरा देख रहल छी, तऽ की हम जे बात कहली केहन लागल, अच्छा बात अहाँके महसूस भेल कि नहि, कमेंट जरूर करब एहि वीडियो में। Thank you, हम सबके कमेंट पढ़ब ला। Thank you.